आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहीं मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यह लेल TWR India असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सब जनजीवन के उद्देश्य के समझ कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाय। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँ के जनजीवन के ज्योति आ इजोत ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम अहाँक आर एक बेर अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। तहन अपन भाई के अभिवादन के स्वीकार करू। हमर भाई बहिन, पवित्र महिमा में जँ हमरा सब रहब तऽ परमेश्वरक हमरा सब देखब आ सीखब। हमर भाई बहिन, ई बड नीक आ बहुत गुणकारी बात अछि जे हमरा लोकनि पवित्र पोथीके अध्ययन में एहि सबटा बातक सीख रहल छी। हमरा सब आजुक दिन यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 16 अध्याय में पहुँच गेल छी। मुदा अहाँ एना बाजि सकलहुँ हेँ कि पवित्र पोथी के ओहि प्रभाग में हमरा लोकनि पहुँचल छी जतऽ एहि बातक बतायल गेल छै कि प्रभु यीशु मसीह पवित्र आत्मा के एहि संसार में पठाबैवला छथि आ ओ कहैत छथि कि हम तऽ जा रहल छी, मुदा अहाँके लेल एकटा सहायक के पठा रहल छी। ओ सैद घड़ी अहाँके संगे रहता है और अहाँके सहायता करता। अध्याय 16 सेहो ऊपरका कोठलीक वार्ताक अंत करैत अछि। जाहि बातक हमरा सब सिखलहुँ हेँ जे विश्वासीके अपना में बड प्रेम रखबाक चाही आ तकर आवश्यकता सेहो आजुक परिप्रेक्ष्य में अछि। हमरा सभक मसीही जीवनक या मूल कथाक बुझबाक चाही। यह आज्ञा प्रभु हमरा सभक सेहो देने छथि। एहि बातक हमरा सब एहिठाम सुनैत छी आ बुझैत छी कि प्रभु यीशु मसीह एहि बातक आज्ञा सब मनुख जाति के देलनि। अर्थात जँ अहाँ एहि आज्ञाके पालन करे में पाछाँ छी तकर मतलब यह भेल कि प्रभु यीशु मसीहक संगति अखन धरि अहाँक संगे खूब मजबूतीके साथ आगाँ नहि बढ़ल अछि। तहन एहि वृत्तान्तक बुझबाक लेल प्रभु यीशु मसीहक बुझनाइ सेहो बड जरूरी अछि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह आजुक दिन एहिठाम बाजि रहल छथि कि हम अहाँक सहायता करबाक हेतु एकटा मनुखके पठा रहल छी। एहि तरह हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ, अर्थात ओ पवित्र आत्माके पठा रहल छथि जे हमरा सभक सहायता करता है। मुदा पवित्र आत्माक हमरा सब मनुख तऽ नहि बाजि सकलहुँ हेँ, किएक तऽ एहि बातक बुझनाइ ओतेक आसान नहि थिक। तैँ हम एहि द्वारा बाजि देलहुँ कि हमरा लोकनि बुझी जे एकटा सहायक हमरा सभक मध्यमे छथि जे सैद घड़ी हमरा सभक सहायता करैत छथि। निवारणक सबटा उपाय हुनका लग छनि। कोनो तरहक तकलीफ एहन नहि अछि जाहि तकलीफक निवारणक बाट हुनका लग नहि छनि। तहन स्वर्गीय राज्यमे प्रवेश करबाक लेल परमेश्वर एहि बातक जानैत छथि। स्वर्गमे पापक स्तरक विषयमे बखान सेहो करल गेल अछि, मुदा नरकमे पापक स्तरक विषयमे सेहो बतायल गेल छै। ओ मनुख जे आजुक दिन प्रभु यीशु के विषयमे सुनने छथि आर सुनलाक बादो जँ ओ हुनका प्रकट रूपमे ग्रहण नहि करैत छथि तऽ इहो एकटा पाप थिक। ओ मनुखक पापीके श्रेणीमे राखल जेतनि, एहिमे संदेह नहि थिक। आब अहाँ सुनि कऽ तमसायब नहि कि की बाजि रहल छथि भैया, मुदा हम एहि द्वारे एहि बातक बता रहल छी कि पवित्र पोथी बाइबलक अनुकूल जे केओ एहिठाम जन्म लेने छथि, जन्मसँ सब केओ पापी छथि। एहि बातक सत्यतासँ हम सब केओ अवगत छी, मुदा केओ स्वीकार एहि बातक नहि करैत छथि। पवित्र पोथी एहि बातक बड़ा डंका के चोट पर कहियो कहैत अछि कि सब केओ जन्मसँ पापी अछि। हमर भाई बहिन, मुदा प्रभु यीशु मसीहक संगतिमे हमरा लोकनि ओहि बातक सीख सकलहुँ हेँ जे हमरा सब धार्मिकताक जिंदगी बिता सकैत छी। एहि बातक विषयमे ऊपरका कोठलीमे कथा भऽ रहल अछि, जाहि कोठलीमे प्रभु अपन अंतिम पसहक भोज खयने छलाह। यह ओहि कोठलीक कथा थिक, ओहिमे ई सबटा वार्तालाप भऽ रहल अछि। एहि अध्यायक आरम्भ प्रभु यीशु मसीहक अपन लोकक शान्ति और ओहि बातसँ होइत अछि जे ओ बाजि रहल छथि कि अहाँक मनमे अशान्ति नहि रहनि, किएक तऽ परम शान्तिक हेतु हमरा एहिठाम पठाओल गेल छल। आ पवित्र पोथी सेहो एहि बातक गवाही दैत अछि कि प्रभु यीशु मसीह शान्ति के राजकुमार छथि। जहन हमरा सभक दोस्ती शान्तिक राजकुमारक संगे भऽ गेल अछि, तहन अशान्ति हमरा सभक जिनगीमे कोम्हरसँ आबि गेल। हमर भाय बहिन, भऽ सकैछ कि अहाँके मनक शैतान अशान्त कऽ देत, मुदा प्रभु अहाँक शान्तिमे राखैत छथि। प्रभु यीशु कहलनि, एहि बातक हम अहाँसँ एहि दुआरे बाजि रहल छी जाहिसँ अहाँ ठोकर नहि खाउ। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 16 अध्याय आ तकर 1 पदमे एहि बातक बतायल गेल छै। एहि बातसँ अर्थात कोन बातसँ, जाहि बातक अध्याय 15 मे बतायल गेल छै। यूहन्नाक पोथीमे एहि तरहक संदर्भ बेर बेर आबैत अछि एहि बातसँ। तहन आप प्रश्न उठा सकैत छी जे कोन बातसँ? जाहि बातक अध्ययन हमरा सब 15 अध्यायमे कयलहुँ हँ ओही बातसँ। ओ अहाँके आराधनालयसँ निकालि देत। एतबे नहि, मुद्दा ओ काल आबि रहल अछि जहन अहाँके मारि देबाक वाला मनुख ई बुझताह ओ परमेश्वरक सेवा कऽ रहल छथि। ई ओ एहि दुआरे करताह कारणे नहि तऽ ओ पिताके जानैत छथि आ नहि हमरा जानैत छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह बातक दोसर आ तेसर पदमे कहैत छथि। तहन एहि पदक आर 1-2 बेर हमरा लोकनि देखी। आखिरी पदक पढ़ब हम। ई ओ एहि दुआरे करताह कारणे नहि तऽ ओ पिताके जानैत छथि आ नहि हमरा जानैत छथि। हमर भाय बहिन, एहिठाम प्रभु यीशु मसीह ओहि बातक स्पष्टीकरण कऽ रहल छथि कि ओ काज एहि दुआरे ओ कऽ रहल छथिन किएक तऽ नहि तो हमरा जानैत छथि आ नहि ओ पिताके जानैत छथिन जे हमरा एहि संसारमे पठौने छथि। प्रभु यीशु मसीह इएह बातक ज्ञान मनुख जातिक देबाक इच्छा राखैत छथि, बा एना कहियो कि प्रतिकारात्मक स्वरूपमे एहि बातक अभिव्यक्तिकरण ओ करैत छथि कि मनुख जाति परमेश्वरके जानैक आ प्रभु यीशु मसीहके देख कऽ एहि बातक बुझैक कि इएह परमेश्वरके पुत्र छथि। किएक तो अतेक नम्र बनिके संसारमे आयल छलाह, जाहि बातक बखान हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी, मुदा कतौ आर दोसर ठाम एहि तरहक बखान नहि भेटैत अछि। प्रभु यीशु मसीह कहलनि कि हम केकरो शिकायत करबाक लेल, केकरो छोट कहबाक लेल एहि संसारमे नहि आयल छी, मुदा समस्त मनुख जातिसँ प्यार करबाक लेल हमरा एहि संसारमे पठाओल गेल अछि। तहन ए हे भाई बहिन, हमर प्रेम कहाँ बुझियौ। जँ अहाँ हमर प्रेमके नहि बुझि रहल छी तकर मतलब इएह भेल कहाँ पिताके प्रेमसँ अखन धरि अवगत ठीक रीतिसँ नहि भेलहुँ हेँ। तकरा अहाँ एहिठाम परमेश्वरक महिमामे देख सकैत छी जे निहारैक हुनके बातक देखाइ पड़तनि। किएक तऽ अध्याय 14 मे ओ कहैत छथि, हम अहाँके लेल जगह तैयार करबाक हेतु जा रहल छी। आजुक दिन अहाँ एहि तरहक कलीसियाके देखने होयब जे भविष्यवाणी करैत अछि, मुदा प्रभुमे ओ सब अर्थात प्रभु यीशु मसीहक संग हुनक संगति नीक नहि छनि। हमर भाय बहिन, जहन अहाँक संगति प्रभु यीशु मसीहक संग नीक नहि अछि तहन अहाँ भविष्यवाणीक वरदान कतऽ के पाबि गेलहुँ हेँ, कतऽसँ अहाँके लग आबि गेल। तहन एहिठाम कलीसियाक सदस्यसँ हमर विनीत निवेदन अछि जे प्रभुके पहिने अहाँ चिन्हू, अपन जिनगीमे हुनका अपन प्रथम स्थान दियौन, अर्थात कलीसियाके मुखियाके रूपमे अहाँ प्रभु यीशु मसीहके बैसा दियौन, तहने अहाँ एहि बातक वरदान अर्थात भविष्यवाणी करबाक वरदान पाबि सकलहुँ हेँ। आ प्रभु यीशु पुनः ओहि लोकके खोजि लेलखिन जे हुनकासँ प्रेम नहि करैत अछि, कारणे ओ सब पिताके नहि जानैत रहथि। आजुओक दिनमे बहुत केओ एहन छथि कि पवित्र पोथी पढ़लाक बादो सुनलाक बादो ओ पिताके नहि जानैत छथि। पवित्र पोथीके एकटा टीकाकार एहिठाम कहैत छथिन कि बहुत केओ एहि संसारमे एहन छथि जे पवित्र पोथी बाइबलक अध्ययन कयने छथि आ हुनका बड्ड गम्भीर ज्ञान सेहो छनि, एहिके बादो ओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण नहि करैत छथि। टीकाकार कहैत छथिन कि जे केओ बहुत कम पढ़लाक बादो सुनलाके कारणे बातक ऊपर विश्वास करैत छथि कि ओ हमर उद्धारकर्ता थिकाह, तऽ हुनका लेल एहिसँ आर बेसी कोनो नीक बात नहि छनि। आ एहि बातमे स्वर्ग सेहो आनन्दित होइत अछि कि आजुक दिन अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेलहुँ हेँ। एहि बातसँ स्वर्ग सेहो बड्ड आनन्दित होइत अछि। हमर भाय बहिन, अहाँके कारणे जहन स्वर्ग आनन्दित भऽ रहल अछि तहन किएक नहि अहाँ प्रभुक संगे चलैत छी। 4 पदमे एहि तरह बतायल गेल छै, ई बात हम अहाँसँ एहि दुआरे बाजलहुँ हेँ जहन हुनक काल आबैक तहन अहाँके स्मरण होइक जे ई बात हम अहाँके पहिने बाजि देने छलहुँ हेँ। ई बात हम अहाँके आरम्भमे एहि दुआरे नहि बाजने छलहुँ हेँ किएक तऽ हम अहाँके सङ्गे छलहुँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह ओहि दिस इशारा कऽ रहल छथि जखन ओ संसारमे नहि छथि, अर्थात अखन प्रभु यीशु मसीह आत्माक रूपमे अपन विश्वासी लोकसँ कथा करैत छथि। पवित्र पोथी बाइबिल बता रहल अछि कि परमेश्वर आत्मा अछि आ जे केओ आत्मा आ सच्चाईमे प्रभुक आराधना करैत छथि परमेश्वर हुनकासँ प्रसन्न रहैत छथिन। यूहन्ना 16 अध्याय के 4 पदमे एहि बातक हमरा लोकनि बड गंभीरतासँ देखैत छी। जेना हम आर एक बेर अहाँसँ बाजने छलहुँ हेँ कि यूहन्ना बड सरल भाषामे परमेश्वरक ओहि गंभीर बातक बता रहल छथि जे ज्ञान बड़का बड़का विद्वानक ओहि कालमे नहि भेटल रहनि। यूहन्ना बड सोच विचार करलाक बाद एहि बातक निर्णय लेलखिन कि बड सरल भाषामे हम परमेश्वरक बातक लोकके बता देबै। हमर भाई बहिन, मान लियौ कि भाषाके गंभीरतासँ अहाँ परिपूरित छी, मुदा मान लियौ जहन अहाँके भाषे केओ नहि बुझैत छथि तऽ ओहिसँ की फायदा? ओतेक क्लिष्ट भाषाके प्रयोग कऽ कऽ जँ अहाँ परमेश्वरक वचनक नहि पहुँचा सकैत छी तऽ एहिसँ की फायदा? ई सोचिके यूहन्ना एहिठाम अपन पवित्र पोथीमे जहन ओ लिखनाइ आरम्भ केलखिन तऽ सुसमाचारमे बता रहल छथि कि ओ एहि कालमे स्मरण नहि कयलथि, किएक तऽ ओहि कालमे प्रभु हुनका सङ्गे स्वयं विराजमान छलाह। आ तकरा बाद हमरा सब पवित्र आत्माक काजक विषयमे पद 5 सँ लऽ कऽ आखिरी पद धरि देखैत छी। 16 पद धरि एहि बातक सेहो बड गंभीरतासँ बतायल गेल छै। पद 16 के बखान जँ अहाँ देखबै तऽ ओतऽ पवित्र आत्माक काजक विषयमे बतायल गेल छै। पवित्र आत्माक काज अछि हमरा सभक सहायता करनाइ। जँ हमरा सब कोनो तरहक मुसीबतमे पड़ल छी तऽ पवित्र आत्मा हमरा सभक सहायता करताह, किएक तऽ प्रभु हुनका एहि द्वारा संसार पठौने छथि कि हमरा सभक सहायता करी। तहन एहिठाम बतायल जा सकैछ। हम 5 पदक देखब। अब हम अपन पठाबऽ बलाके लग जा रहलहुँ हेँ, एहिके बादो अहाँमे से केओ ई नहि पूछि सकलहुँ हेँ जे हम कतऽ जा रहल छी। एहिठाम प्रभु यीशु मसीहके एहि बातक तकलीफ भऽ रहल छनि कि ओ कहैत छथि कि आब हम अपन पठाबऽ बलाके लग जा रहल छी, एहिके बादो अहाँमे से केओ एहन नहि छथि जे हमरा एहि बातक पूछैत कि अहाँ कतऽ जा रहल छी। हमर भाई बहिन, प्रभु आजुक दिन हमरासँ वा अहाँसँ एहि बातक प्रश्न पूछैत छथि कि यौ अहाँ कतऽ छी बताउ। जँ प्रभु एहि बातक पूछैत छथि कि हमरा सभक उचित नहि अछि कि हुनका बता दियनि कि हम अमुक जगहमे छी। हमर भाई बहिन, हमरा सब आत्मिक जिंदगीके दुनियामे ओहि कगार पर ठाढ़ छी जतऽ बड कमजोर लोक सब छथि आ ओहि कमजोर लोकक श्रेणीमे हमरो लोकनि छी सम्मिलित। तैं प्रभु चाहैत छथि कि हमरा सब आत्मिक रूपे मजबूत भऽ कऽ परमेश्वरक शरणमे रही। ई बात तऽ बड सत्यक थिक जे समोन पतरस हुनकासँ पुछलनि जे अहाँ कतऽ जा रहल छी, मुदा पतरस एहि बातक एकटा एहि रूपमे बता रहल छथि जेना एकटा नेन्हा अपन माय बाबूसँ पूछैत छथिन। हमर भाई बहिन, जँ हमरा सब एकटा नेन्हा बनि कऽ प्रभुके एहि बातक पूछैत छी तऽ एहि बातसँ प्रभु बड प्रसन्न होइत छथि। किएक तऽ मान लियौ अहाँके उम्र जँ बहुत बेसी भऽ गेल अछि तऽ कोनो बात नहि, एहिके बादो अहाँ अपन पिताक नजरीमे अर्थात परमेश्वरक नजरीमे एकटा छोट धियापुता थिकहुँ हेँ जे आब की होबयवला अछि। मुदा केओ प्रभुसँ ओहि आत्मिक प्रश्नक बड नीकसँ नहि पूछने रहथि। हम एहि बातक अहाँसँ बाजलहुँ हेँ तैँ अहाँक मन शोकसँ भरि गेल अछि। पवित्र पोथी बाइबिलमे 6 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 16 अध्याय के 6 पद। अहाँ एहि बातक एक बेर आर देखी। हम एहि बातक अहाँसँ बाजलहुँ हेँ तैँ अहाँक मन शोकसँ भरि गेल अछि। आब तऽ ई बात बड सत्यक छल जे ओ अर्थात प्रभु यीशु मसीह हुनका सभक छोड़ि कऽ जा रहल छलाह। एकर मतलब ई अहाँ नहि बुझियौ कि प्रभु यीशु मसीह संसारमे अखन नहि छथि। बहुत केओ एहि तरहक विश्वास अभिव्यक्त करैत छथिन कि हुनक काज रहनि शान्ति देबाके। शान्ति स्थापनाक बाद प्रभु यीशु मसीह संसारक त्याग कऽ देलखिन आ हुनक परित्यागक बाद अब ओहि संसारमे नहि छथि। एहि तरहक विचार राखयवला लोक हम कहै छी जे नीक नहि छथि। एहि बातक ऊपर आजुक सन्दर्भमे बहुत ठाम विचार विमर्श भऽ रहल अछि, मुदा जे केओ परमेश्वरक संगतिमे रहयवला मनुख छथि हुनका एहि बातक पूर्ण ज्ञान छनि। एहि बातक आजुक दिन मसीही जिंदगीमे अहाँ देख सकैत छी। मुदा आजुक परिप्रेक्ष्यमे अहाँक बातक बतायल जा सकैछ। हमरा सभक एहि बातक बुझबाक बड़ जरूरी अछि। हम अहाँसँ बड्ड सत्यक बाजि रहल छी जे हमर गेनाइ बड्ड नीक अछि। जाबे धरि हम नहि जायब ताबे धरि ओ सहायक अहाँक लग नहि औताह, मुदा जँ हम जायब तऽ हुनका अहाँ लग पठा देब। एहि बातक अहाँ 7 पद में देख सकैत छी, अर्थात 16 अध्याय के 7 पद में। एहिठाम प्रभु यीशु मसीह मनुख जातिसँ वाचा बान्हि रहल छथि कि हम तऽ जा रहल छी, मुदा अहाँके लेल एहिठाम एकटा सहायकके पठा रहल छी। यह सहायक थिकाह पवित्र आत्मा, जे यीशु मसीह एहिठाम पठा रहल छथि। हमर गेनाइ अहाँके लेल बड नीक होइत अछि आ सहायक अहाँके लग ठहरताह रहता। प्रभुमे अपन बातक अहाँ हुनकासँ बाजि सकलहुँ हेँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह बड सोझ भाषामे एहि बातक बता रहल छथि कि जँ अहाँ विश्वासमे बनल रहब तऽ परमेश्वरक महिमा हमरामे देखब, किएक तऽ हम प्रभुक दिससँ आयल छी। मरकुस अपन 10 अध्याय तकर 45 पदमे एहि बातक बता सकैत छथि वा बतौने छथि। जहन पवित्र आत्मा होताह ओ बहुत तरहक सेवकाईके करता, ओहिमे किछु बातक एहिठाम बतायल गेल अछि। तहन तकरा देखियौ दूटा बातक। जहन ओ औताह तहन संसारक पाप और धार्मिकता और न्यायक विषयमे निरुत्तर होता। पापक विषयमे ओ हमरा ऊपर विश्वास नहीं करता है, धार्मिकता के विषयमे किएक तऽ हम पिताके लग जा रहलहुँ हेँ और अहाँ हमरा फेर नहीं देखब। न्यायक विषयमे एहि संसारक शासक दोषी ठहरावल गेल अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि तीनू बातमे, जे तीनू पदक अखन हमरा लोकनि देखलहुँ हेँ, 8 पदसँ लऽ कऽ 11 पद धरि, एहिठाम प्रभु यीशु मसीह ओहि बातक विषयमे बता रहल छथि जकरा विषयमे हमरा सभक जाननाइ बड जरूरी थिक। किएक तऽ पिता परमेश्वर एहिठाम ओहि दिस इशारा कऽ रहल छथि जतऽ मनुख जातिके ज्ञान बड कमजोर भऽ गेल छनि। हमर भाय बहिन, पवित्र आत्माक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि कि जे धार्मिकताके विषयमे ओ शिक्षा दऽ रहल छथि तकरा हमरा सब गोटेके स्वीकार करनाइ बड जरूरी अछि। तहन एकटा बात कहब कि कोनो तरहक चिन्ता जे अहाँके जिन्दगीके अछि, काल्हि की होयत, काल्हि की करब, काल्हि की खायब, हमरा सङ्गे काल्हि की भऽ रहल अछि, एहि सबटा बातक प्रार्थनाक साथ प्रभुक शरणमे राखि दियौक। कहियो, हे प्रभु, हम अपन तकलीफके, अपन चिन्ताके अहाँके चरणमे दऽ रहल छी। भऽ सकैछ कि कनी कालक लेल अहाँके मन जरूर उद्विग्न होइत, ई मनुख जातिके स्वभाव अछि वा कमजोरी सेहो अछि। मुदा जहन प्रभुक आत्मा अहाँके लग अछि, पवित्र आत्मा अहाँके लग अछि, तऽ परमेश्वर अहाँके सहायता करता, एहिमे संदेह नहि थिक। परमेश्वरक ऊपर संदेह नहि करब, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि। तहन आजुक दिन हमरा लोकनि एहि सबटा बातक देख सकैत छी। पुनः वएह छथि, तकरा लेल ग्रीक शब्द अछि सेलिको, तकर अर्थ होइत अछि तकरा छोड़ि दियौक। अर्थात एहि शब्दक प्रयोग ओतऽ ओहि देशमे होइत अछि आ एहि शब्दक प्रयोग 24 बेर होइत अछि। ओ संसारक सजा दैत छथि, एहि बातक गवाही अहाँ पवित्र पोथीमे देख सकैत छी। प्रभुक तरफसँ जे केओ अपन मनक फिरा कऽ एम्हर ओम्हर जाइत छथि ओ प्रभुक नजरीमे नीक लोक नहि छथि। विश्वास करलाक बादो बहुत केओ एहि तरहक भऽ जाइत छथि, हुनक मन भटकैत छनि आ प्रभुके छोड़ि कऽ ओ चलि जाइत छथि। एहि तरहक लोक सेहो एहि संसारमे बहुत केओ छथि, किएक तऽ हुनका ओहि सन्दर्भ शैलीमे जाहि बातक पवित्र पोथी सिखा रहल अछि कि अहाँ धीरजके साथ परमेश्वरक बाटके जोहू, तकरा ओ नहि सीखने छथि आ धीरजक घटीके कारणे ओ प्रभुके छोड़ि कऽ फेर अपन दुनियामे लौटैत छथि जतऽ ओ पहिनहिए छलाह। हमर भाय बहिन, विशेष रूपे आजुक दिन कलिसियाके लेल ई बात बड गवाही अछि जे अहाँ परमेश्वरक लेल काज कऽ रहल छी कि नहि। जँ ई काज अहाँ कऽ रहल छी तऽ कलिसियाके लेल ई बड पैघ गवाही थिक। अर्थात अहाँ कलिसिया परमेश्वरक देहीके स्वरूपमे एहि संसारमे जीवित अछि। एकटा बड पैघ गवाही अहाँ कलिसियासँ भऽ सकैछ। हमर भाय बहिन, अहाँके परिवारो एकटा कलिसिया छथि, किएक तऽ ओहिमे अहाँ 2-4 आदमी छी आ 2-4 आदमी मिलि कऽ परमेश्वरक महिमाके जँ अहाँ बता रहल छी, एकर मतलब इएह भेल अहूँ एकटा नीक कलिसियामे छी। एहि तरहक विचार बिन्दु राखैत एहिठाम पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथि कि संसारमे एहि तरहक परिवार बड महान परिवार अछि जे परमेश्वरक विषयमे लोकके बताबैत छथि आ ओ थिक परमेश्वरक प्रेम, हुनक दया, करुणा आ हुनक माफी अर्थात हुनक क्षमा। क्षमा के महान प्रभु परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीह, जिनका क्षमा के परमेश्वर कहल जाइत छनि, ओहि परमेश्वरसँ अहाँके मिलन कराबैत छी। पवित्र पोथी बाइबिल अहाँके मिलन ओहि क्षमाके परमेश्वर अर्थात यीशु मसीहसँ कराबैत छथि। एहि बातक अहाँ व्यक्ति एहिठाम देख रहल छी। आजुके सन्दर्भमे सेहो अहाँ एहि बातक बुझलहुँ हेँ। ओ हमर महिमा करत, किएक तऽ जे हमर कथा अछि ओ अहाँके बतायत, आ जे किछु पिताके अछि ओ हमरा सभक दऽ देत। हम कहलहुँ हँ कि जे हमर कथा अछि ओ तकरा लेत और अहाँके बतायत। 14 आ 15 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखै छी। कनेक कालमे अहाँ हमरा नहि देखब और तहन कनेक कालमे अहाँ हमरा देखब। एहि बातक भविष्यवाणी 16 पदमे कयल गेल छैक। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन मृत्यु आ तकरा बाद अपन जी उठनाइके विषयमे कहैत छथि कि कनेक काल धरि अहाँ हमरा देखब आ कनेक कालक बाद अहाँ हमरा नहि देखब। किएक तऽ जहन ओ पिलातुसके ओ दरबारमे छलाह तऽ हुनका लुकायल गेल छलनि, आ मुदा जहन ओ मृत्युमे चलि गेलाह तऽ 3 दिनक लेल ओ केकरो नहि देखाइ पड़लनि, आ तकरा बाद लोग हुनका देखलखिन जहन ओ जीवित भऽ गेलाह। एहि बातक एहिठाम व्यक्ति होइत हमरा लोकनि देखैत छी। हमर भाय बहिन, परमेश्वरक ओहि सबटा भविष्यवाणी एहिठाम पूर्ण होइत हमरा लोकनि देखैत छी। ओ क्रूसक ऊपर चढ़ऽवला छलाह आ गाड़ल जायवला छलाह, मुदा ओ क्रूसक ऊपर चढ़ला आ गाड़ल सेहो गेलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। लूका रचल सुसमाचारमे एहि बातक अध्ययन हमरा लोकनि कऽ चुकल छी। तकरा विषयमे जब अहाँ गंभीरतासँ सोचबै तहने अहाँ बुझि सकलहुँ हँ कि प्रभु अहाँसँ कतेक प्रेम राखैत छथि। अहाँके शोक होइत, मुदा अहाँके शोक आनन्दमे बदलि जायत। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन मृत्यु आ तकरा बादमे अपन जी उठनाइके विषयमे कहैत छथि कि जहन अहाँ सुनबै तऽ अहाँके शोक भऽ जायत कि हमर गुरु चलि गेलाह, मुदा जहन हम जीवित भऽ जायब तहन अहाँके आशा फेर फलवंत भऽ जायत। 16 अध्यायके 20 पदमे एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल छै। तहन आउ एहि पदक हमरा लोकनि आर एक बेर पढ़ब। अहाँके शोक होइत, मुदा अहाँके शोक आनन्दमे बदल जायत। प्रभु अहाँसँ अपने समान प्रेम करबाक आज्ञा दैत छथि, केकरासँ? तऽ पड़ोसीसँ। एहि बातक जानकारी अहाँके भऽ गेल होइत, मुदा आजुक दिन हमरा लोकनि देख रहल छी कि पवित्र आत्मा परमेश्वरक लग आबि कऽ एहि बातक जानकारी दऽ रहल छथि। अर्थात पवित्र आत्मा एक सहायक के रूप में अब हमरा सभक मध्य में छथि, जे अहाँसँ प्रेम करैत छथि। हमर भाय बहिन, जे किछु आज्ञा हुनका प्रभुक दिससँ भेटल छनि ओहि बातक पूर्ति करैत छथि एहि संसारमे। आजुक सन्दर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे एहि बातक बुझनाइ बड जरूरी अछि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, ई बात परम सत्यके थिक। अब तऽ आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।